यौ जहाँ गेल रहियै जाहि कामसँ से ओ काम भेल एकदम उदास एलियै हन आ उदास बैठ गेलियै की कहू आँय? अरे जहाँ जाइ छी लड़का देखै लए कहूँ मांगे है 5 लाख, कहूँ मांगे है 10 लाख, कहूँ मांगे है 20 लाख। की करू नहीं करू, कुछ समझ में नहीं आबि रहल है। कन कोना हेतै हमर बेटी के विवाह से नहीं जाए। ई की अहाँ जे छै से एते किया घबरा गेलियै आँय? सब भगवान पार लगा देथिन ने। जेना पाँच गो बेटी के बियाह भेलै तहिना इहो दुनू के बियाह हेतै। आ एते अहाँ जे छै से धैर्य होइ छै, हिम्मत किया हारै छियै? कोना ने चिंता करू, कोना ने करू। आय एते ने महंगाई चलि एलै, एते ने महंगाई चलि एलै। एहि महंगाई के दौर में हमरा दुनू बेटी के कोना हेतै विवाह से नहि जानि, कोना हेतै हमरा दुनू बेटी के विवाह। एते अहाँ हिम्मत नहि हारू। अगर अहीं हिम्मत मारि हारि देबै तऽ केना जे छै से घर परिवार चलतै आ केना दुनू जे छै से लड़की के शादी हेतै? हिम्मत रखू। अहाँ हिम्मत रखबै तऽ भगवान के दया से सबटा पूरा भऽ जेतै। बैठू बैठू, हम खाना लऽ कऽ आबै छी। हे भगवान, ई कोन जन्म के अहाँ हमरा परीक्षा लऽ रहल छी? जे माय बाप के सात सात गो बेटी रहते ओ कोन गति हेतै माय बाप के? तू घबराइ किया छै? आँय, तू घबरा नहि। केना नहि घबरा? आ यहाँ जे छै से सहिए कहलियै जे पाँच गो बेटी के तऽ बियाह कैली, यानी धूर धूर के बिक गेलो। आब तऽ कुछ नहीं छौ रुपया। केना ई दुनू बेटी के हम बियाह करबै? तू चिंता नहीं कर, समझ ले? तू चिंता नहीं कर। है दुनू बेटी के कोनो ने कोनो उपाय हम सोच रहल छी। दुनू बेटी के रास्ता कोनो ने कोनो लगाइए देबो हम। ओ तऽ लगबैए पड़त। माटी के शरीर अरे भैया माटी में मिल जाई एक दिन। प्रणाम चाचा, गोर लागै छियै। नीक रह, नीक रह। जाइ छियै दिल्ली। कहाँ जाइ छै तू? दिल्ली जाइ छियै। दिल्ली जा रहल हम छै? एतऽ पर काम धंधा नहीं लागे है। की करी, की करियो बैठ के यहाँ पर है? बहुते दिन से भऽ गेलै बैठल छी, बड़ा दिक्कत हो है, ताहि दुआरे दिल्ली जा रहल है कक्का। ठीक है बौआ। कक्का, की कहै छै, कह न। हो, जे बात हम जे तोरा एक दिन कहने रहिया, ध्यान छ न? रो ध्यानो है क, ध्यान तऽ हमरा सब है कन, लेकिन एते बड़का फैसला एगो बेटी खातिर बाप एते बड़का फैसला केना लऽ सकै कन? आ एकाएक देखक, 5 गो बेटी के पहले तू शादी क के धूर धूर तोहर बिक गेला, एक कनमा नहीं रहला। अभी तू दूसरा के जमीन पे तू रह रहला हन आ दूगो बेटी अभी और बच्चा ला तोरा शादी करे ला। की करिए बौआ, हमरा नसीबे में लिखल है तो हम की करिए? अरे खूनो बेच देबहक तै पर भी ने आपके युग में बेटी के शादी कऽ के बुझै छ कते महंगाई भऽ गेलै। का तू सोचे कथी छ? अरे तोरा दू दू गो बेटी ह, एगो बेटी के 5 लाख रुपया देतऽ, एगो बेटी के 5 लाख रुपया देतऽ। हाँ, 10 10 लाख में तोरा बेटियों के अथी माथा पर के बोझ हटि जेतऽ है ना, आ तोरा घरो और बनि जेतऽ। बौआ। हाँ। तू जे कहै छै ठीक छै। ओहि पार्टी के बजा, 10 लाख रुपया देतै ना? अरे हाँ हाँ, देतै किया नहीं। देखऽ अभी हम बजा के लाबै छियै। आ बौआ, हमरा बेटी के कोनो चीज के दुखो तकलीफ देतै? अरे तोरा हमरा में विश्वास नहीं छ? आय। ठीक छै बौआ, तो तू बजा पार्टी के, हम बेटी के तैयार करै छी, तू बजा। ठीक है, हम बजेने आबै छियै। माय, एगो बात कहियो? की दै? बेटा नीक होए कि बेटी नीक होए, माय? ई की बाजि रहल छी? सही बात बाजि रहल छौ माय। दीदी तोरा सही कहि रहल छौ। बता, बेटा नीक होइ छै कि बेटी नीक होइ छै माय? दाय, ई दुनू के आइ कोन सवाल उठि रहल छौ? दाय, ओ तऽ लोक कहि रहल छै जे बेटा रहै छै तऽ वंश आगाँ बढ़ै छै, लेकिन लेकिन कथी माय? बेटी से कुछ नहीं है आ बेटे सब कुछ है। वाह माय वाह, तू आंसर दए देली आखिर कि बेटे सब कुछ छै, बेटी किछु नहि है दुनिया में, बेटी से वंश आगे नहीं बढ़े छै। माँ, तू आंसर हमरा सबके दऽ देली। नहीं बाबू। नहीं माँ, तू आंसर दऽ देली हमरा सबके कि बेटी किछु नहि छै दुनिया में। चुप ने दुनू, किया एते कानि रहल छी आ केहन सवाल कहि रहल छी? सही तऽ कहियो छोटकी, सही बात है ना माय? तू बुझे नहीं छी, बेटी कुछ नहीं होइ छै। माय बाप लेखे बेटा और बेटी तो एक समाना होइ छै, यानी लोग कहै छै ताहि पर तोरा हम कहलियो बाबू। लोग के नहीं होइ छै माय, तूहे हमही बनबै छी। लोग के कोई मतलब नहीं होइ छै। समाज के का कहै छी? कोई नहीं है समाज। समाज तऽ अपने सब बनबै छी ना। एना नहि कर बाबू। माय के लेखे जहिना कष्ट बेटा में होइ छै तेनाही बेटी में होइ छै दाय। तऽ तू फिर ई की किया बाजि रहल बजली छी? माय तू आई बात? अभी तऽ तूहे ना बोलली कि बेटा वंश बढ़बै छै, बेटी कुछ नहीं। तू नहीं जाने छी माँ, कितना बड़का बात तू कहि देली हमरा सब। नहीं कर। हम सब बोझ छियो तो बोल, हमरा दुनू के छोड़ किया दे? सही कहली। मार देले। जहिना 9 महीना बेटा के घर में रखे छै, हम जन्म दै छै ते पोसै पालै में कष्ट होइ छै, तेनाही बेटियो के ओतबा ही जे छै से माय लेखे जे छै से कष्ट होइ छै बाबू। तऽ फेर मैं एहन सोच किया रखने छी कि बेटे वंश आगे बढ़ेते, बेटी किछु नहि कऽ सके? एहन सोच किया रखने छी तऽ? दाइ, हम नहि सोच रखने 9 छी। महीना तऽ बेटो रहै छै कोख में, बेटियो रहै छै ने कोख में, तऽ फिर सोच एहन किया छै बाबू? भेदभाव कथी लए करै छी माँ? हम नहि सोच रखने छी, यानी जे लोग कहै छै, लोग के बात हम तोरा सुना रहल छी। दाय रानी, लाजो दाय कहाँ छ? ई तऽ कहा ई दुनू तऽ कान रहल है कन, आई बीच में जे कना रहल छी, किया कना रहल छी तू? हाय, बीच में बैस गेला दुनू का से दुनू बेटी के कना रहल छै। केना ने कानिए, समय एहने आबि गेलै तऽ कानिए के ने दिन छै। तू नहीं कंदाय, तू सब आखिर नहीं कर। आ आई तोरा सबके कते बड़का खुशी सुना रहल छौ से पता हो? आय बाबू। ए, आज तोरा सबके माघी पूर्णिमा के मेला लागल है कमला कात में, आज तोरा सबके लऽ जेबो मेला देखबै ला, चल। की अहाँके कहै के मतलब? की कहै के मतलब? हाँ। गे, मेला देखबै ला लऽ जेबै दाइ सबके। मेला देखै ला? हाँ। अहाँ तऽ कहियो ने लऽ जाइ छलियै। जा, कहियो ने लऽ जाइ छलै तऽ की हाय, तोरा नहि पता हौ से हम कखनो कखनो खुशी आबि जाय हमरा अपने आप, ताहि दुआरे हम आइ एते खुशी छियै से आइ बेटी सबके कहलियै मेला घुमाइयो दियै। पाइ कहाँ छै? ओतऽ दुनू धिया पुता मुँह देख कऽ अयतै बाबू, कुछ खरीदै के मन एगो बात हेतै। कहिया? तऽ कतऽ से की कहै छै दाइ? आइ तऽ बड़ा खुश छ, हम कहै छ मेला चल, आ फेर कहियो तऽ हमरा सबके देखे ला नहीं चाहे छु तू। की करबाक दाइ, समय समय के बात है, का कखनो धूप आ कखनो छाँव। बाबूजी आँय? से पैसा हेबे नहि, मेला में किछु खरीदे के खाय के मोन होतै तऽ की खेबै? गे, ओहि लए तू कथी लए घबराइ छै? बाबू तोहर जाहो ने तोरा साथे। आँय, ताहि लए तू नहि चिंता कर, चल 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 चल। चल तऽ तैयार हो, हमहूँ तीनू माय बेटी चल। तू कहाँ जबही? चल। तू घर पर आ, घर देखै छी खुलले खाले कन, आँय, कुत्ता बिलाइ घुसि जेतै, तू घर के रखवाली कर। ई की बाजि रहल छै? माघी पूर्णिमा के मेला लगलै हन कमला कात में, तऽ हमरो ने शौक होइया जे हमर दुनू बेटी आ हमर से जाइ छै तऽ हमहूँ जाइ छी घुमि माय के आबै छी। सहिए कहो बाबू, तू घरे पर रही ना, घर खुला रहे है, हम बूढ़ दुनू सूढ़ दाइ छै जाइ। तू तऽ देखबे केले भरि जिंदगी। आँय, अहाँ बूढ़ सूढ़ छै तऽ अहाँ ने अहीं रहू घर पर, हमही माय बेटी, पाइ दिअ, हम चुप। दुनू। चुप, जतबे कहियो ततबे बात नजर कैल कर। माय, बाबू को साथ तऽ लइयो ने जेतै हमरा हाँ। दुनू के। फेर हम अखन खुशी में छी आ फेर हमरा तू तमसेबे तऽ हम नहि ककरो लग। दाइ, कहै के मतलब ई छलै जे चल गे दाइ, चल। तीनू माय बेटी जैतियै रहे, बाबू नहि। घर पर रहितो रहे। चुपचाप रह बैसल रह। चल दाइ चल। चला चला। माय आई झुल्ला झिल्ली ने नहीं है दोनों बहिना बोरी। ठीक ठीक हो माय ले। चला चला चल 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 झुल्ला चला आओ। की अपना दुनू की आओ। जल्दी आई है। आजा आ जल्दी जल्दी जल्दी। बाबू कहाँ जाइ छी? आओ हजूर हजूर। हाय हाय, मैं रूपनगर की रानी दिल किसको दूं? आया मैं आगे हमको दे दे। अरे जोरे, अरे बताओ लड़की किसका है रे? लड़की किसका है? इन कक्के का लड़की है। आय हाय, अरे नाटा, अरे मोटा, अरे छोटा, अरे तेरा ही लड़की है का रे? हाँ हाँ हजूर, हाँ हाँ हमरे लड़की है का। अरे आपकी लड़की के बारे में तो ये बंदा पहले से ही बात कर लिया है, बुझा कि नहीं? जी हजूर। यही है तुम्हारा लड़की? हाँ ये यही। इधर आओ इधर आओ। ओह ब्यूटीफुल, आह ये तो आग लगा देगी, मेरे कोठे का रौनक चमका देगी। अरे जब इसको वाट लगाऊंगी ना तो इतना रुपया मैं कमाऊंगी और करोड़पति बन जाऊंगी मैं। अरे चल बैठ बैठ गाड़ी में। बाबू हजूर हजूर, हमरा बेटी के कुछ कहियो नहीं, जे जल्दी करे के आज से करू आ जल्दी जाओ वहाँ लगे। कक्का कक्का शांत रहा शांत रहा, नहीं तो पार्टी भड़क जेते। अरे मैं शांत रहा। कहाँ कुछ कह रही हूँ आप सब हम समझा समझा दिलिए। इसकी किस्मत में सवार दूंगी, अरे किस्मत सवार दूंगी, ये तो खुशी से रहेगी वहाँ पर, तहलका मचाएगी, धूम मचाएगी वहाँ पर। और इसी तरह हमारे कोठे पर बड़े बड़े करोड़पति आएंगे और जाएंगे। चल चल गाड़ी में बैठ जाओ। सरकार सरकार जल्दी करो, जल्दी हमरा हाथ से विदा कर दिया, हम जाब। कक्का शांत रह ना, शांत रह ना, घबरावा नहीं, हम ये छियै ना। काका घबराता काहे है? एनाहिते बेचारा गांव घर के भोला वाला इंसान है, घबरा जाए है, बुझलिए? अरे ये तो मेरा धंधा है, कलकत्ता से लाती हूँ लड़की, असम से लाती हूँ, गुवाहाटी से लाती हूँ, बॉम्बे क्या कहते हैं, जहाँ तहाँ मैं पार्सल करती हूँ, यही तो मेरा धंधा है। बुझा कि नहीं? आज का धंधा नहीं है मेरा, मैं कतनों लड़की को खरीद के ले गया है और इसी तरह मैं पार्सल करती रहती हूँ, तो फिर चिंता क्यों करना करे, चिंता क्यों करने का? चिंता नहीं करा, बुझला? चुपचाप रह। अरे लाओ गाड़ी में से लाओ बैग, पैसा लाओ। जी हजूर। पैसा वाला बैग लाओ, काका का दे दो। ए लड़की चलो गाड़ी में बैठ जाओ। बेटी बाबू तू घबरा नहीं, कहाँ बेचे चला सबके? कतो नहीं कतो नहीं, तू जा रहल छ दोसर ठाम पढ़ाई करे ला जाइ छ, पढ़ाई करे ला। पढ़ाई करे ला बाबू नहीं जाए। तू नहीं घबराबा, तू नहीं घबराबा, नहीं घबराबा। ए काका अब नहीं, और आपको टेंशन नहीं करने का, अब टेंशन मैं लूंगी तो मैं लूंगी, क्योंकि हमारी प्रॉपर्टी हुई ना। हजूर। अरे चल रे, हजूर। नाक क्यों दिखा रही है तू? हजूर बैग लो। लाओ। ए काका ये लो, ये रहा तुम्हारा पैसा। कक्का हेलो, 10 लाख रुपया अहाँ पूरा के पूरा, बुझल? सोचे कथी छ? अरे सोचो मत, माथा पर कि तुम्हारा बोझ खत्म हो गया। नहीं सोचा, आज पैसा ला, 10 लाख रुपया। अरे देर नहीं करा, लाना कक्का, ला संभाल के ला। अरे इसी से तुम्हारा किस्मत चमक जाएगा रे बुढ़ा। हाँ, ये सोचता है, सोचना बंद कर। ये चल लड़की चल, लेट हो रही है मुझे, दूसरी नौकरी जाना है। इधर, आ जाओ, आ जाओ मेरी गाड़ी में बैठ जाओ। रोना रोना छोड़ छोड़ दे मुझसे नाता छोड़ छोड़ रो मत जी। अरे रो मत, चल अंदर। अरे रो मत, अरे चल रे, नखरा दिखाती है, अंदर बैठना है, नखरा दिखाती है। अरे बैठना अंदर, जल्दी से। ऐसा कैसा का तो मैं सीधा करती हूँ। घुस अंदर। अरे चलती है, अरे बताओ, चल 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 अंदर, अंदर जा। तुम्हारा मैं 20,000 रुपया अकाउंट पर भेज दूंगी, बुझा? जी हजूर, जी हजूर, मैं चलती हूँ। चल आराम से। अखन तक नहीं हमर बेटी अयलै हन। टोला मोहल्ला के सब देखै छियै अयलै हन जे माघी पूर्णिमा के कमला कात में मेला देखे लए गेलै तऽ सब आबि गेलै, लेकिन हमर बेटी नहि अयलै हन, नहि हमर घरे वाला अयलै हन। हमरा तऽ जी छटपट करैया, आखिर कतऽ रहि गेलै से नहि जानि। अयलहुँ आ दाइ, की भेल? ई कथी लेलियै? दाइ कहाँ छै? अहाँ किया कानि रहल छियै? दाइ कतऽ गेलै? अब दाई कहियो नहीं आयत ये। हाय, अब दाई कहियो नहीं आयत ये। ई की बाजि रहल छी? अब दाई कहियो नहीं आयत, किया कि दाई के हम 10 लाख रुपया में बेच दे। आय, हमर बेटी कहियो नहीं एतै। 10 लाख में अहाँ हमरा बेटी के बेच देलियै। 10 लाख में हमरा बेटी के अहाँ बेच देलियै। हमर बेटी कहियो नहीं एतै। 10 लाख, हमर बेटी कहियो नहीं एतै। हमर बेटी कहियो नहीं एतै। ये की भेल ये? ये की भेल? उठ नहीं है। ये की भेल? ये उठ नहीं है। ये उठना हमरा से बहुत बड़का पाप भऽ गेल ये। ये हमरा से बहुत बड़का पाप भऽ गेल, उठू ना ये। ये उठना, ये ये हम कते बड़का पापी छियै ये, से अपने बेटी के अपने बेच देलियै ये। ये रुपया के लालच में आबि के अपना बेटी के बेच देलियै ये। ये उठू ना ये। ई कहानी के देख अपने सबके बहुत आश्चर्य होइत हैत कि आखिर एनाहितो भऽ सकैया की। मुदा अपने सबके जानकारी दी कि वाकई ई सच्ची घटना पर बनल ई कहानी अइ। आस पास में ही घटित घटना ई, लेकिन ई बहुत अन्याय के बात अइ। आखिर एना कखनो नहि हेबाक चाही। बेटा हो या बेटी, दुनू में कोनो नहि अंतर रखबाक चाही, कियाकि बेटा और बेटी एक समान होइ छै। आइ काल्हि सुनऽ के मिलैया कि बहुत सारा स्त्री गर्भपात करबै छथिन, लेकिन एनाहितो नहि हेबाक चाही। बहुत एहन छथि महिला जे बेटी के दुनिया में अबै से पहिले ओकरा मारि दै छथि, लेकिन एना कखनो नहि हेबाक चाही। बेटा हो या बेटी, दुनू एक समान होइ छै। आब ई बुझियौ कि एहि कहानी में जे देखलहुँ अपने, ई कते अन्याय के बात भेलै कि एक बेटी के बाप अपन बेटी के ही बेच दै छै। आखिर हेबाक चाहिए ना? कखनो नहि हेबाक चाही। ताहि दुआरे अपन समाज के ई कुरीति जे यऽ एकरा जल्दी दूर करू, कियाकि ई चीज बहुत खराब अइ। और दहेज प्रथा जब तक बंद नहीं हैत तब तक हर हर बेटीके बापके बेटी एनाहिते ही बोझ बुझायत। ताहि दुआरे अगर ई सबके खत्म करैके यऽ तऽ सबसँ पहिले अपने सब दहेज मुक्त अपन मिथिलाके बनाउ, अपन राज्यके बनाउ, अपन देशके बनाउ। जखने दहेज मुक्त अपन राज्य, अपन देश, अपन मिथिला बनत तखने ई सब सारा चीज खत्म भऽ जायत जे कुरीति अपना समाजमे अइ। इएहके साथ नया कहानी लऽ कऽ बहुत जल्द अपने सबके बीच पेश आयब। जेनाहिते अपने सब ए एम फिल्म प्रोडक्शनके सब्सक्राइब केने छियै, एहिके अतिरिक्त हमर अन्य जे चैनल अइ Jio Mithila comedy, Mithila comedy centre, Maithili drama company, Maithili comedy centre, Dhorba comedy express और मैथिली मजाक, ई सब चैनल के भी अपने सब सब्सक्राइब कऽ लेब ताकि हर रोज नया नया वीडियो अपने सबके बीच मिलैत रहत। और हाँ, ई कमेंट में जरूर अपने सब बतायब कि कहानी केहन लागल और हमरा सबके बतायब कि केहन केहन कहानी बनायल जाओ जे अपने सबके नीक लागे। इएह के साथ हम सब बहुत जल्द मिलब नया वीडियो लऽ कऽ। जय मिथिला, जय मैथिली। अरे रे रे रे, जाय कत छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथुन। तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, शेयर करू आ लाइक जरूर करबै।